शब्दक दिनक चर्चा क्रमबद्ध रूपे एहि तरह कयल गेल छैक जे प्रभु यीशु मसीहक पाछाँ अपार जनसमुदाय अनुसरण करैत रहैक। एहि अध्यायमे प्रभुक महिमाक विशालताक बखान सेहो कयल गेल छैक। श्रीमान मरकुस कहैत छथि, यीशु मनुख जातिक उद्धारकर्ता बनि कऽ संसारमे आयल छलाह, तहन जे केओ प्रभुक अपन उद्धारकर्ताक रूपमे स्पष्ट रूपेँ ग्रहण करता, अर्थात खोलि कऽ ग्रहण करता, वएह परमेश्वरक राज्यमे प्रवेश करथिन। हमर भाय बहिन, हम अहाँक फेर स्वागत अहींक मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में कऽ रहल छी। एहि द्वारा हमरा लोकनि एहि कार्यक्रमक नाम आशा की ज्योत राखलहुँ हेँ कि प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह मनुख जाति के आशाक इजोत छथि। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ हमरा लोकनि और आगाँ बढ़ब। हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, प्रभु जी हमरा सभक ऊपर अहाँ प्रभु विशेष रूपेँ दया करू, जाहिसँ प्रभु अहाँक वचन बुझैमे समझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। हमर श्रोता भाय बहिनीक प्रभु अहाँ विशेष रूपेँ दया करू, जाहिसँ प्रभु जी ओ सब अहाँक वचन बुझैमे सफल भऽ सकथि। प्रभु जी हम अहाँक धन्यवाद दऽ रहल छी कि प्रभु अहाँ चंगाई दिअवला परमेश्वर थिकहुँ। जे केओ बीमार छथि, कोनो तरहक मानसिक परेशानीमे छथि वा गरीबीसँ परेशानीमे छथि, प्रभु जी ओहि सभटा बातक अहाँ हुनका जिनगीसँ अलग कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर श्रोता भाई बहिन, प्रार्थनाक विषयमे जेना हम कहने छलहुँ हेँ कि बड्ड जरूरी थिक। जँ मनुख जाति प्रार्थनामे लागल नहि रहैत छथि तकर मतलब इएह भेलनि कि हुनक जिनगी नीक नहि अछि। आ आर शब्दक दिनक यीशु आराधनालयमे गेलाह। ओतऽ एकटा मनुख रहथि जिनक हाथ सूखि गेल रहनि। ओ प्रभु यीशुक ऊपर देखबाक लेल गेलाह। एना कहियो हुनका अवसर में फेरा में छलाह कि हुनका जँ अवसर भेटतनि तऽ प्रभु यीशु मसीह अपन हाथ के देखौथिन, जे हाथ हुनक कोनो बीमारी सँ सूखल रहनि। तहन आउ एहि अध्याय के पहिल आ दोसर पदक हमरा लोकनि देखब। आ और एक शब्दक दिन यीशु आराधनालय में गेलाह। ओतऽ एकटा मनुख रहथि जिनक हाथ सूखि गेल रहनि। ओ प्रभु यीशुक ऊपर दोख लगयबाक हेतु अवसर खोजैत रहथि जे ओ शब्दक दिन केकरो शुद्ध करैत छथि कि नहि। देखियौ, ओ स्वयं बीमार रहथिन, हुनक शरीरमे बीमारी रहनि, एहिके बादो देखियौ हुनक मन कतेक खराब रहनि। आ एना कहियौ हुनक हृदय शुद्ध नहि रहनि। ओ शब्दक दिन लोक सब चंगाई प्रदान करैत छथि और प्रभुक महिमा के प्रकट करैत छथि। तहन प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण कऽ देलखिन कि शब्दोक दिनक ओ प्रभु छथि। ओ सब प्रभुक विरोध में घात करबाक फेरा में रहैत आ महिमा और कृपा सदा कालक हेतु प्रदान करैत छथि। प्रभु अपन काजक करलखिन जे करबाक आज्ञा हुनका भेटल रहनि। एहिठाम मरकुसक रचल सुसमाचारमे यैह विशेषता बतायल गेल छैक। जेना हम शुरुएमे कहने छलहुँ हेँ कि मरकुस काज करैमे विश्वास करैत छथि, बात करैमे नहि आ भाँजैमे नहि। जेना हमरा सब गामक कतेक लोकके देखैत रहै छी, ओ सब कहत कि हम ई कऽ देब, ओ कऽ देब, अहाँ हमरा लग चलि आउ, किया अहाँ तकलीफमे पड़ल छी, कोनो ने कोनो तरह अहाँके हम सबटा तकलीफक निदान कऽ देब, हमरा लग सबटा तकलीफक निदान अछि। हमर भाय बहिन, ई फेरामे, ई भ्रममे अहाँ कहियो नहि पड़ब। प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ एहि संसारमे केओ एहन नहि छथि जिनका लग सबटा बातके निदान छनि। मनुख जाति मनुख कहियो तकलीफ हरण नहि कऽ सकैत छथि। भऽ सकैछ कि हुनकासँ अहाँक शान्ति कनी कालक लेल भेट सकैत अछि, एक दिनक लेल, दू दिनक लेल, घंटा दू घंटाक लेल, महीना दू महीनाक लेल, भऽ सकैछ जे साल दू सालक लेल, मुदा सब दिनक शान्ति मनुख जातिसँ कहियो मनुखके नहि भेटा सकैत अछि। ई सम्भव नहि थिक। किएक तऽ एहि संसारमे एहन कोनो मनुख नहि छथि जिनका पिता परमेश्वर एहि बातक अधिकार दऽ कऽ पठौने छथिन। मात्र प्रभु यीशु मसीह एहन छथि जिनका ई अधिकार पिता परमेश्वर दऽ कऽ एहि संसारमे पठौने रहथिन। तहन आउ एहि बातक हमरा लोकनि देखी तेसर आ चारिम पदमे। प्रभु यीशु सूखल हाथ वाला मनुख से कहलनि, बीच में ठाढ़ भऽ जाउ। देखियौ प्रभु यीशु मसीह कोना के बातक प्रदर्शन करैत छथि। एहिठाम श्रीमान मरकुस एहि बातक खूब स्पष्ट जकाँ बताबैत छथिन कि प्रभु यीशु मसीह शब्दोक दिनक प्रभु छथि। एहि बातक ओ एहिठाम प्रदर्शन कऽ रहल छथिन। प्रभु यीशु फेर पुछलनि जे कि शब्दक दिन भलाई करनाइ उचित अछि? देखियौ, ओ स्वयं प्रश्न करैत छथि, बा बुराइ करनाइ, प्राणक बचौनाइ बा मरनाइ? मुदा ओ सब चुप रहथि, केओ किछु नहि बाजलखिन। एहि बातक अहाँ तेसर आ चारिम पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। तहन आउ एहि पदक हमरा लोकनि पढ़ी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ आ पढ़ियौ। प्रभु यीशु सूखल हाथवला मनुखसँ कहलनि, बीचमे ठाढ़ भऽ जाउ। प्रभु यीशु फेर पुछलनि जे कि शब्दक दिन भलाई करनाइ उचित अछि बा बुराइ करनाइ, प्राणक बचौनाइ बा मारनाइ? मुदा ओ सब चुप रहथि। प्रभु एहिठाम किछु करबाक लेल जा रहल छथि। ओ मनुखक बीचमे एहि बातक एना कहियो प्रदर्शन करऽ के इच्छा राखैत छथि कि जे लोग एहि बातक बुझे कि प्रभु यीशु मसीह के सम्पूर्ण अधिकार पिता परमेश्वर दऽ कऽ एहि संसार में पठौने छथिन। तैं ओ एहि बातक सिद्धिकरण एहिठाम कऽ रहल छथि। एहि तरह किएक मरकुस सुसमाचारक लिख रहल छथिन, जाहिसँ हुनक रोमी भाय बहिन एहि बातक बुझैक कि प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि संसार में उद्धारकर्ता नहि छथि। मात्र एकमात्र प्रभु छथि जे हमरा सभक उद्धारक दिस लऽ जा सकैत अछि। प्रेरितक पोथी तकर चारिम अध्याय के 12 पद में लिखल गेल छैक कि सरंगक नीचा में आइ जमीनक ऊपर में आर दोसर कोनो नाम नहि देवल गेल अछि जाहि नाम से हमरा लोकनि उद्धार पाबि सकी। हमर भाय बहिन, ई सुनि कऽ अहाँ कनिक तमसायब नहि, किएक तऽ प्रभु बड्ड प्रेमी छथि आ हुनका हृदयमे मनुख जातिक लेल, अहाँक लेल अपार प्रेम उमड़ैत छनि। तैँ देखियौ, आजुक दिन हमरा लोकनि प्रभुक वचनक अपने भाषा मैथिलीमे सुनि रहल छी। देखियौ, ई कतेक महान अवसर हमरा सब गोटेक लेल अछि। जँ पवित्र करबाक बात होइत तऽ अहींक पवित्रताक कारणे प्रभु यीशु मसीह अहाँक जिनगीमे अपन पवित्रताके प्रकट कऽ सकैत छथि। मुदा ई कोना हैत जँ अहाँ पवित्र बनैके इच्छा राखैत छी? एहि बातक एहिठाम श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ बता रहल छथिन। हमर भाय बहिन, जँ अहाँक हृदयमे, जँ अहाँक मोनमे एहि तरहक बात अछि तहने ई बात भऽ सकैछ, आ जँ नहि अछि तऽ नहि हैत। ओ प्रभुक प्रश्नक उत्तर नहि देबाक इच्छा राखैत छथि, कारणे जहिया कहियो ओ उत्तर दैत छथि ओ सब मुसीबतमे पड़ि जाइत छथि। देखियौ हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह आजुक दिन अहूँसँ प्रश्न करैत छथिन, की अहाँ हमरा ऊपर विश्वास करैत छी? की अहाँ हमरा शब्दक दिनक प्रभु मानैत छी? की अहाँ हमरा अपन हृदयमे ग्रहण कऽ रहल छी? की अहाँ हमरा अपन उद्धारकर्ताक रूपमे पाबि सकैत छी? देखियौ, तरह तरहक प्रश्न आजुक दिन प्रभुक हृदयमे छनि, जँ अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखू। यीशु हुनका क्रोधसँ चारू दिस देखलथि। फेर हुनक एना देखियौ, मनक कठोरतासँ उदास भऽ कऽ यीशु ओहि मनुखसँ कहलनि, अपन हाथ बढ़ाउ। ओ हाथ बढ़ौलखिन आर ओ मनुख नीक भऽ गेलाह। देखियौ, जे मनुख प्रभु यीशु मसीहके ओहिठाम बेज्जत करबाक लेल सोझ गपमे कहियो आयल छलाह, वएह मनुखके प्रभु यीशु मसीह नीक कऽ देलखिन। देखियौ, एहिठाम कतेक भलाइके बात ओ करैत छथि आ हुनका हृदयमे मनुख जातिक प्रति कतेक प्रेम छनि। एक गोटे हमरा पुछलखिन कि यौ भैया, की आजुओक दिन ई भऽ सकैछ? तहन हम हुनका इएह कहैत छियनि कि आजुओक दिन भऽ सकैछ ई बात, ई बात नहि कि नहि, मुदा ई कोनाक हैत ई अहाँक ऊपर अछि। अहाँक विश्वास, अहाँक सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक साथ कतेक गहीर अछि। जँ अहाँक सम्बन्ध प्रभुक संग खूब गहीर अछि तहन हैत, आ जँ अहाँक सम्बन्ध प्रभुक संग गहीर नहि अछि तहन नहि हैत। ई बात नहि अछि कि अहाँ जेबै आ अहाँक ई काज भऽ जायत। बहुत केओ आजुक दिन एहि बातक सोचैत छथि कि चलू हुनका लग जायब, प्रार्थना करा लेब आ हम अपन बीमारीसँ चंगाई भऽ जायब आ तकरा बाद हमरा लोकनि प्रभुके बिसरा देब। हमर भाय बहिन, भऽ सकैछ कि प्रभुक इच्छा जँ हैत तऽ अहाँ नीक भऽ जायब आ जँ प्रभुक इच्छा नहि हैत तऽ अहाँ कहियो नीक नहि होयब। एहि बातक हम एहि द्वारा बता रहल छी किएक तऽ पवित्र पोथीमे स्पष्ट जकाँ लिखल गेल अछि कि अहाँक जिनगीके कोनो बात अहाँक विश्वासक कारणे हैत। प्रभु जाहि दिन ओहि मनुखके नीक कयने रहथि ओ शब्दक दिन रहैक। आब देखियौ, हुनका सभमे एकटा प्रथा रहनि कि शब्दक दिन अर्थात आराधनाक दिन कोनो काज, नव काज अहाँ नहि कऽ सकलहुँ हँ। एकेटा काज अहाँ कऽ सकैत छी कि अहाँ आराधना कऽ सकैत छी, मुदा आर कोनो काज करबाक अधिकार केकरो ओहि साम्राज्यमे ओहि दिनमे नहि रहैक। मुदा प्रभु यीशु मसीह एहि काजके कऽ देलखिन, ओहि रोगीके नीक कऽ देलखिन। तहन एहिठाम श्रीमान मरकुस एना कहियो बाजि रहल छथि कि जे शब्दक दिनक प्रभु थिकाह वएह प्रभु आजुओक दिन जीवित छथि, ओ अहाँक प्रभु छथि। आब अहाँक ऊपर अछि कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी कि नहि। कोनो जोर जबरदस्ती नहि, प्रभुक आज्ञा अछि तैं हम बता रहल छी, कॉल जोड़ि रहल छी। कोनो बातक अहाँ एम्हर ओम्हर नहि लेब, किएक तऽ प्रभुक आज्ञा अछि कि केकरो ऊपर अहाँ जोर जबरदस्ती नहि करब, मुदा ई बात जरूरी अछि जे हमर प्रेमक अहाँ हुनका ऊपर प्रकट कऽ देबैक। देखियौ, ई दोनो घटना धार्मिक नेताके मुँह बंद कऽ देलकै। ओहि दिनके प्रभुक शक्तिके देख कऽ ओ सब चुप भऽ गेलाह। आब 6 पदक दिस जँ हमरा लोकनि देखब तऽ हमरा लोकनि पायब कि प्रभु यीशु मसीह कोना हुनका सभक मुँह बंद कऽ देलखिन। जहन ओ मनुख चंगाई प्राप्त कऽ गेलैक तऽ हुनक मुँह अर्थात धार्मिक नेता सभक मुँह बंद भऽ गेलैक। पद 6 के दिस जँ कनिक ध्यान दियौक तऽ अहाँ एहि तरह ओहिठाम पायब, तहन फरीसी बाहर जाकऽ तुरन्त हेरोदी लोकक संग मंत्रणा करऽ लागलखिन जे कोना कऽ यीशुक हत्या करबा दिऐक। देखियौ लोक सब केहन होइत अछि। हम सोचै छी कि आजुओक समाजमे गाम पर वा नगर पर एहि तरहक लोक छैक। जँ केओ अहाँक बढ़ोतरीके देख लेत तऽ अहाँके एम्हर ओम्हर कऽ देत, जँ केओ अहाँक बढ़ोतरीके नहि देखत तऽ नहि करत, अर्थात बुझत कि तऽ मरिए रहल अछि तऽ हिनका हम की करबनि। मुदा जँ ओ देख लेत कि अमुक आदमी बढ़ि रहल अछि तऽ अहाँके गिराबैके कोशिश ओ खूब करत। यैह बात ओहि कालमे सेहो रहैक। हमर भाय बहिन, पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि जिनका पक्षमे प्रभु छनि, कुरिन्थियोक पोथीमे, हुनक विरोधी के भऽ सकैछ। जँ अहाँ प्रभुके अपन पक्षमे लऽ लेने छी तऽ अहाँक विरोधी केओ नहि हैत। अहाँ तकलीफोक कालमे खूब आनन्दित होयब। अहीँमे सँ केओ हमरा एहिठाम एकटा पाती लिखि कऽ बतौने रहथिन कि हम खूब गरीब लोक छी, मुदा हम खूब आनन्दित लोक छी। ई कोना भेलैक से अहाँ कहियौक तऽ? ई एहि द्वारे भेलैक किएक तऽ प्रभु यीशु मसीहक आनन्द अपना हृदयमे विहंगम कऽ लेलखिन, हृदयंगम कऽ लेलखिन आ हुनका विश्वास भऽ गेलनि कि हुनक प्रेममे हम खूब खुश रहि सकलहुँ हेँ। ई घटना प्रभु यीशुके क्रूसक दिस इशारा करैत अछि। ई योजना प्रभु यीशुक दिस इशारा करैत अछि जे हुनक मृत्यु कोना कऽ हेतैक। प्राण मनुख जातिके बड्ड पसन्द छनि वा बड्ड प्रिय छनि, एहिमे कोनो बात नहि, मुदा त्राण हमरा सब छोड़ि दैत छी। प्राणक दिस देखैत रहै छी मुदा त्राणक दिस नहि देखैत छी, त्राणके हमरा लोकनि परित्याग कऽ दैत छी। प्रभु यीशु अपन शिष्यक संग झीलक दिस चलि गेलाह। गलील प्रदेशक दिस सँ एकटा बड़का भीड़ यीशुक पाछाँ भऽ गेलैक। यहूदा प्रदेश, यरूशलेम और यहूदिया सँ यरदन नदीक ओहि पार यथा सूर और सैदाक आसपास सँ एकटा पैघ भीड़ यीशुक लग आबि गेलैक। एहि बातक हमरा लोकनि 7म आ 8म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु यीशु मसीह ओहि प्रदेशमे, ओहि नगरीमे बड्ड प्रसिद्ध भऽ गेल छलाह। लोक सब हुनका खूब भीड़क भीड़ आबि कऽ हुनक दर्शन करैत छलखिन आ हुनक उपदेशक सुनैत छलखिन। हमर भाय बहिन, की अहूँ प्रभुक उपदेशके भूखल प्यासल छी? की अहूँ प्रभु यीशु मसीहसँ खूब प्रेम करैत छी वा करैके इच्छा राखैत छी? जँ राखैत छी हमर भाय बहिन, तऽ बड्ड बढ़िआँ बात अछि। अहाँ एहि सभामे भाग लेबल करू, एहिसँ अहाँ बहुत किछु सीख जायब आ तकरा बाद जहन अहाँ असगरेमे कतहु बैसै छी तहन हम जरूर कहब कि प्रभुके स्मरण कऽ कऽ रातिमे अपन खटिया पर जाउ, तहन अहाँ देखबै कि कतेक मधुर शान्ति, प्रभु यीशु मसीहक शान्ति अहाँक जिनगीमे आयत। आर हुनक अनुसरण करैत रहैक। हमर प्रभु एहि बातक प्रतिपादित कऽ रहल छथि वा एना कहियो प्रतिपादन कऽ रहल छथि कि कोनो कारणे हमरा लोकनि प्रभुसँ अलग नहि भऽ सकैत छी। तहन कयलथि, हमरा लोकनि कहियो कहियो एम्हर ओम्हर भऽ जाइत छी, मुदा प्रभुसँ स्वयं अलग रहैके इच्छा राखैत छी। तहन कोना कऽ प्रभुक प्रेम अहाँके अपना जिनगीमे अनुभव करब? हमर समय आयल अछि। यहुना अपन पोथी 2 अध्यायके 4 पदमे कहैत छथि यीशु मसीहके विषयमे कि हमर समय आबि रहल अछि। एहि बातक बतायल गेल छैक अखन ओ यरूशलेमक दिस नहि गेलाह, मुदा ओ घुरि गेलाह आ भीड़क भीड़ प्रभुक अनुसरण करैत रहैक। जँ अहाँ ओहि सम्पूर्ण क्षेत्रक मूल्यांकन करब तऽ पायब जे ओ सम्पूर्ण क्षेत्रक लोकसभ हुनका लग आबैत रहनि। अर्थात प्रभु यीशु मसीह ओहिठाम खूब प्रसिद्धि पाबि गेल छलाह। हमर भाय बहिन, बहुत केओ एहि संसारमे प्रसिद्धिक लेल काज करैत छथि। तैं मरकुस प्रभु यीशु मसीहके एना कहियो राजाक रूपमे नहि, मुदा परमेश्वरक एकटा सेवकक रूपमे प्रस्तुत कयने छथि। आ हुनका लग केतबो लोग आबैत रहनि, मुदा ओ सबके सेवा टहल करैत रहथिन। पवित्र पोथीमे लिखल गेल छैक कि मनुखक पुत एहि संसारमे एहि दुआरे आयल अछि कि ओ लोकक सेवा करैक। आ इएह काज प्रभु यीशु मसीह करैत छथि। एहि बातक भविष्यवाणी एसाया अपन पोथीमे सेहो कयने रहथिन। ओ धार्मिक नेताक दिससँ नहि, मुदा अपार जन समुदायक दिससँ रहनि। तैँ प्रभुके ओहि भीड़सँ स्वयंके बचाबऽ पड़ि गेलनि आ प्रभु स्वयंके ओहि ऊपर जन समुदायसँ स्वयंके बचौलखिन। आब देखियौ, अपार जन समुदाय प्रभुके पाछाँ करैत रहत वा एना कहियौ कि हुनका पाछाँ पाछाँ चलैत रहत। लोक सब सुनलथि जे प्रभु चंगाई के काज कर रहल छथि। यीशु अपन चेला सभक कहलनि, भीड़क कारणे एकटा छोटकी नाव हमरा लेल तैयार रहैक, जाहि कारणे ओ हमरा दबा नहि सकताह। किएक तऽ यीशु बहुत रोगीके नीक कऽ देने रहथि। जतेक लोक रोगसँ पीड़ित छलाह, ओ सब प्रभुक ऊपर स्पर्श करबाक उद्देश्यसँ खसि पड़ैत रहैक। देखियौ, लोक सबके कतेक नीक विश्वास भऽ गेल रहनि ओहि कालमे। लोक सब ई सोचैत रहथि कि खाली प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि स्पर्श कऽ लेब तऽ हमरा लोकनि नीक भऽ जायब। हमर भाय बहिन, आजुओक दिन ई काज सम्भव अछि वा भऽ सकैछ। ई बात नहि कि नहि ओहि कालमे होइत रहै, एहि कालमे नहि होइत अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बड़ स्पष्ट जकाँ लिखल गेल छैक कि परमेश्वर कहियो बदलैवला प्रभु नहि छथि। नवका नियमक पोथीमे बड़ स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक कि ओ सब दिन एके समान रहैवला प्रभु छथि। पुरना नियमक पोथीमे जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ मलाकीक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 6 पदमे बतायल गेल छैक कि हम तऽ यहोवा थिकहुँ हँ, हम कहियो नहि बदलब। हमर भाय बहिन, प्रभु कहियो बदलैवला प्रभु नहि छथि, मुदा हमरा लोकनि बदलैत रहैत छी। हमरा लोकनि अपन विचार, अपन आचरण, अपन समग्रता, अपन प्यार मे परिवर्तन आनैत रहैत छी। हमर भाय बहिन, एहि बातमे नीक नहि अछि। अर्थात स्वार्थी लोक ओहिठाम छलाह। स्वार्थी लोकक भीड़ ओहिठाम रहैक, मुदा चंगाईक लेल आबैत रहैक। एहिठाम एकटा बात नीक नहि होइत अछि कि प्रभुक लग बेसीसँ बेसी लोक एहि द्वारा आबैत रहैक, ओ सब चंगाई प्राप्त करबाक इच्छा राखैत रहैत। हमर भाय बहिन, ई बात नीक विशेष रूपे नहि अछि, कारणे प्रभु यीशु मसीह विशेष रूपे अपन वचनक ऊपर ध्यान दऽ रहल छथि, चंगाईक ऊपर नहि। ओ ई कहैत छथिन कि जे केओ प्रभुक संग छथि हुनका विशेष चंगाईक जरूरत नहि पड़तनि। एहिठाम वचनक काज कम भऽ रहल अछि आ चंगाई काज बेसी होइत दिखाई पड़ैत अछि। तहन एहि बातक ऊपर श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ अपन स्पष्टीकरण दऽ रहल छथि कि जे केओ कलीसियाक सदस्य एहिमे भाग लैत छथि कि हम चंगाईमे विशेष रूपे विश्वास करैत छी आ वचनक ऊपर नहि, तऽ ई बात नीक नहि अछि। हमर भाय बहिन, महाप्रतापी परमेश्वर महाप्रयातनक कालमे एहि बातक स्पष्टीकरण कऽ रहल छथि। तहन अहाँ एहि बातक ऊपर ध्यान दियौक कि प्रभु वचनक ऊपर विशेष रूपे ध्यान देबाक बात कहैत छथिन आ चंगाईक ऊपर नहि। अब हमरा सब 13 आ 14 पदक दिस ध्यान देब। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ खोलि लिअ हमरा संगे। तहन यीशु 12 पुरुषक नियुक्त कयलथि जे ओ सब यीशुक संग रहथि आ ओहि सभक प्रचार करबाक हेतु पठाबथि आर ओ दुष्ट आत्मा के निकाले के सेहो अधिकार राखथि। प्रभु यीशु मसीह अपन अधिकार अपन शिष्य सभक एहिठाम दऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, एहि द्वारा ओ अपन अधिकारके अपन शिष्य सभक देलखिन जाहिसँ ओहि काजक कऽ सकथि। मानि लियौ जँ अहाँक संगति प्रभु यीशु मसीहक संग खूब प्रगाढ़ भऽ गेल अछि, खूब गहीर भऽ गेल अछि, खूब प्रस्तावनाक साथ आगाँ बढ़ि रहल अछि, तहन अहाँ अंतिम पुकार धरि अपना जिनगीमे प्रभुक संग रहि सकलहुँ हेँ। जँ अहाँक संगति प्रभुक संग खूब गहीर नहि भेल अछि तऽ मरकुस श्रीमान एहिठाम बता रहल छथि, श्रीमान मरकुस, कि अहाँ कहियो प्रभुक संग अपन जिनगी नहि बिता सकलहुँ हेँ। ई सुनि कऽ अहाँ घबरायब नहि आ मुदा तमसायब सेहो नहि। हमर भाय बहिन, एहिठाम मरकुस एहि बातक एहि द्वारा बताबैत छथि कि हमरा सब आजुक दिन विशेष रूपे चंगाई पर ध्यान दऽ रहल छी आ प्रभुक वचनक ऊपर ध्यान नहि दऽ रहल छी। हमर कहैके मतलब ई नहि अछि कि अहाँ चंगाई नहि करू। अहाँ जरूर प्रभु यीशु मसीहक नाममे चंगाई करू, मुदा विशेष ध्यान परमेश्वरक वचनक ऊपर देवल करू। एहि बातक जोर विशेष रूपेँ श्रीमान मरकुस अपन सुसमाचारमे दऽ रहल छथिन। मत्ती 10 अध्याय तकर 5 के 42 पदमे एहि बातक बखान कयल गेल अछि। एहि बातक अहाँ ओतऽ पढ़ि सकलहुँ हेँ। मुदा हिनका विषयमे भविष्यवाणी करैत यशायाह अपन पोथीमे कहैत छथि कि जे केओ प्रभुक वचनमे लागल छथि ओ एहि बातक कऽ सकैत छथि। याकूब जे जब्दीक पुत्र रहथि ओ दोसर स्थान पर छथि। यूहन्ना याकूबक भाय रहथि। एन्द्रियास जे समोन पतरसक भाय रहथि आ हुनकक नाम एहिठाम सेहो रुचिमे देखायल गेल छनि। फिलिप सेहो छथि एहिठाम। बरतुलमय सेहो छथि। नथाएल सेहो कहाबैत छथि, हुनक नाम रहनि। मत्ती सेहो छथि, थोमा छथि आ हल्फईक पुत सेहो याकूब एहिठाम छथि आ तकरा बाद समौन कनानी सेहो एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी। एहि तरह प्रभु अपन 12 शिष्यके चुनि कऽ आ हुनका अपन अधिकार दऽ कऽ पठाबैत छथि कि ओ सब अपन प्रभुके सुसमाचारक लोकके बताबैक। आ यहूदा अस्करियोती जे प्रभु यीशुके पकड़वा देने रहथिन सेहो हुनक चेलामे सँ एक रहथि। हमर भाय बहिन, हमरो सभक बीचमे बहुत केओ आजुक दिनमे यहूदा अस्करियोती छथि। हुनका हृदयमे परमेश्वरक प्रति प्रेम बड कम, मुदा ओ अपन चाल चलनमे एम्हर ओम्हर देखैवला आ बेसी रूपे अपन जेबीएक दिस ध्यान राखैवला लोक छथि। यीशु घर अयलाथ, ओ अपन भोजन नहि कऽ सकलथि, किएक तऽ ओतऽ पैघ सँ पैघ भीड़ आबि कऽ पहिनहिए सँ जुटल रहैक। एहिठाम हमरा लोकनि प्रभुक सिद्धिके प्रसिद्धिके सेहो देख रहल छी। मरकुसक रचल सुसमाचार तकर 20 अध्याय आ तकर 21 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ। श्रीमान मरकुस एहिठाम बड खोलि कऽ एहि बातक बता रहल छथि। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, अहाँ विशेष रूपे एहि बातक ध्यान दियौक कि परमेश्वरक वचन बेसी कारगर थिक, मुदा चंगाई सेहो तऽ नीक बात अछि, मुदा बेसी कारगर बात नहि अछि। श्रीमान मरकुस एहि बातक बड स्पष्ट जकाँ बताबैत छथि। यीशुक माय आ हुनक भाय अयलथि। ओ घरक बाहर ठाढ़ रहथि। ओ यीशुके बतौलखिन। भीड़ यीशुक लगमे बैसल रहैक। ओ सब यीशुके कहलनि, अहाँक माय आर भाय बाहर ठाढ़ छथि आ अहाँके खोजि रहल छथि। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, हमर माय आ हमर भाय वएह सब छथि जे प्रभुके मानैत छथिन। आ फेरो हुनका सभक दिस इशारा कऽ कऽ कहलनि, देखियौ, हमर माय आर भाय इएह सब छथि। जे केओ परमेश्वरक इच्छा पर चलैत छथि वएह हमर दोस्त, हमर भाय छथि, हमर बहिन छथि आ हमर माता सेहो छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट जकाँ एहि बातक बखान कऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, हमर श्रोता भाय बहिन, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास करियौक। अब तऽ अहाँ सँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।